नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एक नुक मुख्य समाचार। तराईक धनुषा सहित के 6 जिला में अपेक्षा अनुसार के बायोगैस प्लांट होबा निर्माण होबा नहीं सकल। सिन्धुली के खाङसाङ गाविस में संचालित छोटका जलविद्युत आयोजना बंद भेला बाद स्थानीय बासिन्दा सबके समस्या सामना करऽ पड़ि रहल। पत्रकार पर आक्रमण करवाला के कोनो भी हालत में छूट नहीं देबाक प्रधानमंत्री खनाल कयलनि दावा। ए माओवादी आ कांग्रेसक नेता सब आबय वाला भादव 14 गते नया संविधान के मसौदा एबाक में खतरा बढ़ल केलक संकेत। आ बांग्लादेश दूटा बंदरगाह नेपाल के प्रयोग करऽ देबाक विषय में सहमति करऽ के केलक संकेत। समाचार अब विस्तार में। तराई के 6 जिला में प्राविधिक संभावता सँ बहुत कम मात्रा में बायोगैस प्लांट निर्माण भेल एक तथ्यांक देखौलक अछि। तराई के मोहतरी, धुनसा, रौतहट, परसा, सप्तरी, सिरहा जिला में अपेक्षा सँ बहुत कम मात्रा में प्लांट निर्माण भेल अछि। बीएसपी नेपाल के सहयोग में आइ बर्दिवास में आयोजित तराई के जिला में बायोगैस प्रवर्धन संबंधी परामर्श कार्यक्रम में संस्था एहन तथ्यांक सार्वजनिक केलक अछि। तथ्यांक के अनुसार मोहतरी में 39,854, धनुषा में 54,801, रौतहट में 34,531, परसा में 22,722, सप्तरी में 39,555, सिरहा में 46,748 प्लांट निर्माण हेबाक अपेक्षा रहला बादो सन् 2011 के मई महीना धरि में मोहतरी में 1,350, धनुषा में 761, रौतहट में 1,731, परसा में 759, सप्तरी में 508 आ सिरहा में 811 टा मात्र प्लांट निर्माण भेल बताओल गेल अछि। कार्यक्रम में प्रतिवेदन पेश करैत बीएसबी नेपाल के प्रबंधक बिन्दु मानान्धर शहर के गंदगी व्यवस्थापन कऽ कऽ जैविक पदार्थ सब सँ सेहो बायोगैस उत्पादन कऽ कऽ ऊर्जा संकट के अंत कऽ सकबाक बतौने छलीह। सिन्धुली के खाङसाङ गाविस वार्ड नम्बर 4 में रहल छोटका जल विद्युत के उत्पादन बंद भ गेल अछि। बितलाहा 3 वर्ष संचालन होइत आबि रहल विद्युत गृह के डायनामो बिगड़ला बाद विद्युत सेवा ठप भेल अछि। हिउद महीना के संगे पानिक मुहान सूखल आ वर्षा में सेहो बेसी मात्रा में पानि नहि भेला के बाद डायनामो उपयोग में आबऽ नहि सकि कऽ ओ गाविस में संचालन होइत आबि रहल छोटका जल विद्युत आयोजना के डायनामो बिगड़ल प्राविधिक सब बतौलक अछि। आयोजना सँ उत्पादन होइत आबि रहल 3 किलोवाट विद्युत उत्पादन बंद भेला बाद एखन ओतुका 25 घर परिवार महंगा में मट्टी तेल खरीद करैत डिबिया बारक लेल बाध्य भऽ गेल अछि। सिन्धुली जिला के झागाझोली रातामाटा गाविस वार्ड नंबर 3 के चतुर राजगिरी के हत्या भेल अछि। गिरी के ओहि ठामक जितेंद्र केसी हत्या केने पुलिस जनौलक अछि। हत्या के आरोपी केसी एखन पुलिसक नियंत्रण में रहल अछि। जितेंद्र के घर में गिरी आयल समय हत्या कयल गेल स्थानीय सबीना पुरी जनतब देलनि अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल विराटनगर के पत्रकार मारिपीट करऽवला के कोनो हालत में छूट नहीं देबाक दावा केलनि अछि। अपराधी के गिरफ्तार करबाक लेल पुलिस प्रशासन सब सफलता पेबाक में अपने आशावादी रहल सेहो ओ बतौने छलथि। प्रेस चौतारी नेपाल द्वारा स्थापित 3टा पुरस्कार के आइ राजधानी में वितरण करैत प्रधानमंत्री खनाल 3 दल बीच वार्ता आगा बढ़ि रहलाक सँ किछुए दिन भीतर में समस्या कात लागत चर्च कयलनि। तहिना कार्यक्रम में नेकपा एमाले के पोलिट ब्यूरो सदस्य प्रदीप गेवाली विराटनगर के पत्रकार मारपीट के घटना में पार्टी के सेहो फंसाबक के इतिहास आ भावना ऊपर के आक्रमण भेला सँ एकरा न्यायोचित रूप में लेबऽ नहि सकबाक उल्लेख कयलनि। संचार माध्यम सब में सकारात्मक बात मात्रे आबऽ पड़त कहैत राजनीतिक दल के अपेक्षा के कारणे मीडिया आ राजनीतिक मित्रवत होबऽ नहि सकि रहल गेवाली उल्लेख कयलनि। कार्यक्रम में बाजऽ वाला संचारकर्मी सब पत्रकार सबके सुरक्षा के लेल सरकार गंभीर भऽ कऽ लागऽ पड़बाक बतौने छलथि। प्रेस चौतारी या वर्ष हृदय चंद्र सिंह प्रधान पुरस्कार सँ वरिष्ठ पत्रकार विजय चालीसी के सम्मान केने छलथि त अग्निशिखा स्मृति पत्रकारिता पुरस्कार सँ वरिष्ठ पत्रकार किशोर श्रेष्ठ आ वीरेन्द्र शाह क्रियाशील युवा पत्रकारिता पुरस्कार सँ नेपाल पत्रकार महासंघक केन्द्रीय सदस्य निशा विश्वकर्मा के सम्मान कयल गेल छलनि। ए माओवादी आ नेपाली कांग्रेसक नेता सब आबयवला भादव 14 गते नयाँ संविधान के एकीकृत मस्यौदा नहि अयबाक खतरा रहल बतौलक अछि। संविधान नहि बनबा नै बनाबऽ के कारण ओ सब एक दोसर दल सबके कमी कमजोरी रहल आरोप सेहो लगौने छल। दक्षिण एशियाली महिला पत्रकार संघ आइ राजधानी में आयोजना केने कार्यक्रम में कांग्रेस केन्द्रीय सदस्य एवं सभासद विमलेन्द्र निधि माओवादी हतियार मोह के कारण फिर से संविधान नै बनबाक खतरा में रहल बतौने छल। जेठ 14 गते भेल 5 बुँदे सहमति अनुसार सेना समायोजन में माओवादी गंभीर नै भेला के कारण आबयवला 2 महीना में सेहो नयाँ संविधान के एकीकृत मस्यौदा बनबाक संभावना कमजोर होइत जा रहल अछि ओ बतौने छलथि। निधि बहादुर 14 गते धरि शान्ति प्रक्रिया सहमति में पहुंचा कऽ संविधानक एकीकृत मस्यौदा बनबाक अवस्था सृजना नहि भेला पर फेर से संविधान के म्याद थप करबाक औचित्य समाप्त हैत बतौने छल। तेना कार्यक्रम में माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य जनार्दन शर्मा कांग्रेस बाधक नहि भेला पर तय कयल गेल समय में संविधान के मस्यौदा बनाबऽ सकबाक बतौने छलथि। व्यवस्थापिका संसद के कार्य राज्य व्यवस्था समिति एन नियम विपरीत के सरुआ काज आ ओकरा लेल प्रदान कयल गेल सहमति 7 दिन भीतर रद्द कर सामान्य प्रशासन मंत्रालय के निर्देशन देलक अछि। समिति के आइ बैसल बैसार निजामती सेवा एन आ नियमावली विपरीत सरुआ भेल ठहर करैत नियम विपरीत के कार्य बदल कर निर्देशन देलक अछि। कर्मचारी के तलब भत्ता पुनरावलोकन समिति के प्रतिवेदन समिति में विमर्श के लिए उपलब्ध कराबऽ आग्रह कयल गेल समिति सभापति रामनाथ ढकाल जनतब देलनि अछि। सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेंद्र महतो 3टा पैघ राजनैतिक दल सब बीच भेल 5 बुँदे सहमति कार्यान्वयन होबाक चाही अड़ान लेने छथि। कार्यान्वयन नहि भेल तऽ पार्टी संघर्ष के शुरुआत करत चेतावनी सेहो देने छथि। आइ भैरहवा में पत्रकार सम्मेलन क कऽ सोमदिन सँ भैरहवा में शुरू भेल सद्भावना पार्टी के वर्गीय मंच के 3 दिनक राष्ट्रीय सम्मेलन तथा प्रशिक्षण कार्यक्रम के निष्कर्ष सार्वजनिक करैत ओ एहन बात बतौने छथि। 5 सूत्रीय सहमति के कार्यान्वयनक लेल काठमाडौँ घुरती संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आ तीनू पैघ दल संग सहमति के लेल पहल करब जनौने छथि। अदालत की मानहानि मुद्दा में माओवादी स्थायी समिति सदस्य नेत्र विक्रम चंद्र के सर्वोच्च अदालत कारण देखाव आदेश जारी केलक अछि। सर्वोच्च उनका 15 दिन भीतर अदालत में उपस्थित होब निर्देशन सेहो देलक अछि। एकटा साप्ताहिक पत्रिका में न्यायाधीश के अनादर होब जेहन अभिव्यक्ति देने कहत पड़ल रिट निवेदन में न्यायाधीश प्रेम शर्मा के एकल इजलास सँ एहन आदेश देल गेल अछि। अधिवक्ता फणीन्द्र लुइटेल आ सुमन अधिकारी अदालत के अवहेलना में कार्यवाही करऽ के मांग करैत मुद्दा दायर केने रहथि। कांग्रेसक युवा नेता सब सुडान घोटाला प्रकरण में महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला के संलग्नता संबंध में पार्टी सचिव छानबीन होबय पड़बाक मांग केलनि अछि। 12 महाधिवेशन पार्टी भीतर आ बाहर सेहो भ्रष्टाचार हटाबक लेल विशेष पहल करऽ के नीति लेने कहैत ओ सब राष्ट्र के बदनाम करऽ जेहन भेल सुडान घोटाला प्रकरण में महामंत्री सिटौला के मुख्य संलग्नता कहि प्रचारबाजी भऽ रहला सँ पार्टी बदनाम भेल बतौने छल। पार्टी के छवि बचाबक लेल सेहो आंतरिक रूप में खोजबीन हेबाक चाही उनका सबके कहब रहल छलनि। बांग्लादेश अपन दूटा बंदरगाह नेपाल के प्रयोग कर देबऽ के विषय में सहमति देबऽ के संकेत देखौलक अछि। बांग्लादेशी प्रधानमंत्री शेख हसीना नेपाल के तेसर देश संग कारोबार करक लेल मुंगला आ चटगांव बंदरगाह प्रयोग कर देबक लेल सहमति नजदीक पहुंचल बतौलक अछि। ओहि विषय में भारत संगे सेहो विमर्श भऽ रहल प्रधानमंत्री हसीना बतौलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 36 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। तरायक धनुषा सहित के 6 जिला में अपेक्षा अनुसार के बायोगैस प्लांट निर्माण होबय नहीं सकल। सिंधुली के खांगसांग गाविस में संचालित छोटका जल विद्युत आयोजना बंद भेला बाद स्थानीय बासिन्दा सबके समस्या के सामना करब पड़ि रहल। पत्रकार पर आक्रमण करवाला के कोनो भी हालत में छूट नहीं देबाक प्रधानमंत्री खनाल केलनि दावा। ए माओवादी आ कांग्रेसक नेता सब आवाला भादव 14 गते नया संविधान के मसौदा अयबाक में खतरा बढ़ल केलक संकेत। आ बांग्लादेश दूटा बंदरगाह नेपाल के प्रयोग कर देबाक विषय में सहमति कर के केलक संकेत। अही के संग एक नुक जानकी समाचार एहिठाम संपन्न होइत अछि। फेर से जानकी समाचार के संग उपस्थित हैब। नमस्कार। बैसल।